गोर लागै छी सम्पूर्ण मिथिलावासीके। हम नूतन कन अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ हँ। मधुश्रावणी पाबनिके विधि आओर ओरियान की की हैत आओर कहिया अछि से सबटा लऽ कऽ आयल छी। तऽ आशा अछि अहाँ सब हमर कथा जरूर सुनैत हैब, किएक तऽ कथा सबके पास अबैत हेतनि। किताब अखन छै सम्पूर्ण विश्वमे, कहब तऽ किताबी प्रचलित भऽ गेल छै, लेकिन बहुत लोकके मुँहसँ कहनाइ बहुत नीक लागै छै। तऽ हम एकटा छोट छिन प्रयास करै छी अहाँ सबके बीच ई कथा लऽ कऽ जे अहाँ सब जँ चाही, आइ काल्हि मोबाइलके जमाना छै, नेट सबके पास रहै छै, तऽ मोबाइल खोलि देबै आओर हरेक दिनके कथा अहाँ सब हमरा मुँहसँ सुनि सकै छी आओर एहिसँ हमरो कनि किछु अहाँ सबके आशीर्वाद मिलैत रहत। तऽ सुनू अखन ई मधुश्रावणी पाबनि एहिबेर कहिया अछि आओर कते दिनके अछि आओर ई पाबनि कहिया पूजल जाइ अछि। तऽ ई पाबनि मधुश्रावणीके सावन महिनाके कृष्ण पक्षके पञ्चमी तिथिके शुरू होइ अछि आओर शुक्ल पक्षके तृतीया तिथिके समाप्त होइ अछि। तऽ एहिबेर गत्तेके हिसाबसँ 2 गते श्रावण महिना 2 गतेके अहाँके व्रत शुरू होइ अछि, जे 1 गते नहा खेबै, आओर तारीखके हिसाबसँ 18 तारीखके 18 जुलाइके ई व्रत शुरू होइए मधुश्रावणी पाबनिके, आओर 31 जुलाइके खतम हैत 15 गते, यानि सावन 15 गते ई पाबनि खतम हैत। तऽ ई पाबनिके की की ओरियान अछि, आब ओतऽ चलै छी। तऽ पाबनि सबसँ पहिले अपन सबके विधि विधान बहुत अछि मिथिलामे, अपना सबके घर घर ई पाबनिके आब ओरियान होइत हेतै। आओर अपन सबमे कास्तमे लास्टमे भार जाइ छै आओर ब्राह्मण सबमे शुरुएमे भार अबै छै। कनिआँ जे छथिन, नवकी कनिआँ पबनैतिन, सब चीज सासुरेके 15 दिन खाइ छथिन, पीबै छथिन, एकटा पानिए रहै छै नैहरके, नहि तऽ हरेक चीज हुनकर सबके सासुरसँ रहै छै। लेकिन अपन सबमे कास्ट समाजमे अपन सबके लास्ट दिन तृतीयाके तिथिमे से अहाँके भार दौड़ अबै अछि। तऽ पहिले ओरियान अपना सब की करी तै ततऽ चलै छी। तऽ एहिमे अहाँके ओरियानके लऽ कऽ चलै छी। माटिके सरबा होइ अछि 14टा माटिक सरबा, 2टा बाँसके डाली होइए, 5टा पनपथिया होइ अछि, आओर चना रहैए, मूँग रहैए, अरबा चाउर रहै अछि, आ भी अरबा अथी मूँग आओर चना भिजायल जाइ अछि, अरबा चाउर रहै अछि। ओकरा बाद अहाँके सिन्दूर, काजर, पिठार चाउरके जे पीसल जाइए, काजर पारल जाइ अछि, आओर मेहदी, जाही जूही जतेक होइए, कुसुमके फूल, एहि सबके लऽ कऽ एकटा पीसल जाइ अछि आ ओहोसँ नाग लिखाइ छथिन। सिन्दूर घोरल जाइ अछि ज्यादाके, 15 दिन नाग लिखाइ छै, ताहिके लऽ कऽ कनिआँके पटमाइश होइ छै 15 दिन, ओहिके लऽ कऽ पटमाइशके लऽ कऽ सिन्दूरके सेहो बेसी घोरऽ पड़लै। ओकरा बादमे जाकऽ से अहाँके पुरहरि पातिल से रखाइ अछि। पुरहरि पातिल, हाथी जे बियाहवला रहैए, हाथीमे जे गौर पूजने रहै छी से हाथी सेहो ओतऽ चाही। पीढ़ी एकटा चाही जाहिपर नाग लिखाइ छै। ललका कपड़ा चाही एकरङ्गा, या तऽ कतेक आदमीके ब्लाउजके पीस रहै छै ताहिमे या एकरङ्गा, ओहिमे अहाँके केचुआ बन्हाइ छै। तऽ केचुआमे की चाही से धनी, धान, सुपारी, 14टा सुपारी, 14टा सिक्का, दूबि, फूल, ई सब चीज, नेबो, लताम, एहि सबसँ केचुआ बन्हाइ अछि। तऽ केचुआके सामान चाही। ओकर बाद फूल लोढ़ऽ जाइ छथिन पबनैतिन, ताहिके लऽ कऽ पनपथिया 5टा तऽ ओहुना रहै छै। घरमे जे चङ्गेरा रहै छथिन या डाली अथी, ताहिमे लऽ कऽ फूल लोढ़ऽ लए पबनैतिन जाइ छथिन। नया पबनैतिनके साड़ी, साया, ब्लाउज चाही। पुरहितनी जे कथा कहै छथिन तऽ हुनको एकटा साड़ी, साया, ब्लाउज चाही। अहियब छथिन, हुनका सिन्दूर, टिकुली, चूड़ी सब चीज चाही ओहि दिन। ओ भऽ गेल अहाँके। ओकरा बाद गौरी नैवेद्य बनै अछि एक दिन पहिले, जे अपना सबके 1 गते श्रावणके बनत, 17 तारीखके बनत। तऽ गौरी नैवेद्यमे की की ओरियान होइए से सुनू। धान रहैए, लाबा भुजायत, आटा रहै अछि जाहिसँ ठकुआ बनै अछि। ओकरा बादमे जाकऽ हरदि, अरबा हरदि जे कि उसनल नहि रहै छै, अरबा हरदिसँ अहाँके गौर बनै छै, से गौरके ओरियान चाही। ओकर बाद जाहि दिन नहा खेथिन पबनैतिन ओहि दिन आब अबै छी। एतेक चीज तऽ ओरियान भऽ गेल। आब ओहि दिन अबै छी जे ओहि दिना पबनैतिन नहाय खायके दिन भोरे उठै छथिन, माथसँ नहाइ छथिन, नहा कऽ पटोर साड़ी पहिरै छथिन, सिन्दूर करै छथिन, पटमाइश करै छथिन, चूड़ी लहठी पहिरै छथिन, सोलहो श्रृंगार करै छथिन। ओकर बादमे गौर पूजै छथिन ओ ओहि दिन। ओकरा बादमे जा कऽ से मेहदी लगबै छथिन, मेहदी लगबै छथिन। ओहि ओ चीज दिनमे करै छथिन। ओकरा बाद साँझमे जखन साँझ पहर होइ छै तऽ साँझमे अहाँके की होइ छै जे जाइ छथिन पबनैतिन फूल लोढ़ऽके लेल। दू चारिटा साथी सङ्गी बहिन सबके लऽ कऽ फूल लोढ़ऽ जाइ छथिन। फूल लोढ़ि कऽ अबै छथिन तऽ रातिमे गौरी नैवेद्य बनैए। गौरी नैवेद्यके ओरियानमे सामान बतेलहुँ हँ। आब गौरी नैवेद्य जे बनेथिन, दीदी, पीसी, चाची, बहिन जे बनेथिन, हुनका तेल सिन्दूर होइ छनि आओर खोइँछा दियाइ छनि, नया साड़ी दियाइ छनि। ओकरा बाद ओ गौरी नैवेद्य बनबै छथिन। गौरी नैवेद्य बनबऽ कालमे लावा पहिले भुजाइ अछि, ओकरा बादमे जाकऽ ठकुआ जे रहैए से ठकुआ बनै अछि, कनि बेसीके बनै अछि। एहिके लऽ कऽ लावा आओर ठकुआ ज्यादा बनैए। 15 दिन अहाँके नैवेद्यपर चढ़ै अछि, 15 दिन नैवेद्यपर चढ़ै अछि, तऽ कनि बेसी ठकुआ बनै छै। ओकरा बाद अहाँके बहुत चीज पिसाइ छै। सबसँ पहिले अरबा हरदि पिसाइ छै, जे गौर बनै छै, पानके पत्तापर गौर बनै छै, ओ भऽ गेल। ओकरा बादमे जाकऽ अहाँके मेहदी पिसाइ छै, जाही जूही फूल, कुसुमके फूल, ई सबटा मिलाकऽ एकटा ओहो पिसाइ अछि। ओकरा बाद मैनाके पात अनिवार्य। मैनाके पात तऽ कहऽ चाहब, मैनाके पात कतेक ठानी एकटा होइ छै, एकटा मैनाके पात होइ छै, आ बहुत गाममे होइ छै 5टा। तऽ जिनका 5टा होइत हेतनि ओ 5टा लेथिन, जिनका एकटा होइत हेतनि ओ एकटा लेथिन। तऽ एकटा जिनका घरमे होइ छनि ओ हुनका की होइ छै तऽ एकटा काठीमे पिहुआ रुइया मिला कऽ या कपड़ामे अगर पिहुआ बनै अछि आओर ओहिमे पिठार घोरल जाइ, पिठार लऽ कऽ 108टा नाग ओहिपर अहाँके बनै अछि। 108टा नाग ओहिपर बनै अछि। कोनपर बनै अछि? एकटा जिनका पात होइ छै तिनका। आओर जिनका 5टा पात होइ छै तऽ हुनका अहाँके की कयल जाइ छै जे एकटा सिन्दूर, एकटा पिठार, काजर, चानन, श्रीखण्ड चानन आओर जाही जूही मेहदी कुसुम फूल जतेक रहै छै सबके मिला कऽ एकटा रहै छै ओ, तऽ ओ एकटा मिलायल पातपर लिखाइ छै। ओकरा बाद पीढ़ी धराइ छै। पीढ़ियोपर उहे क्रममे चलै छै, सिन्दूर, पिठार, काजर, अहाँके चानन, ओकरा बाद वएह जाही जूही फूल पत्ती जे रहै छै से रहै छै, से पिसाइ छै, तऽ पीढ़ियोपर लिखाइ छै। रातिमे खटबार लिखाइ छै। खटबार जे लिखाइ छै अहाँके तऽ पुरहरि पातिलके सेहो दे पहिले तऽ घेर कऽ कऽ खूब नीकसँ बनाउ, ओकर गेट जकाँ दियौ। ओकरा बाद हाथी बैसैए ओहिपर। ओकरा बाद जतऽ कि जे पीढ़ी धराइ अछि, कमल फूल पड़ै अछि ओहिपर। ओकरा बाद जतऽ जे नाग लिखाइ अछि ओहि जगहके दियाइ अछि। आ एम्हर जे सरबा 14टा कहलहुँ हँ, तऽ ओहिमे अहाँके 7टामे चूड़ा रहै छै, लावा रहै छै, ई सब धयल रहै छै, तऽ ओहि सरबाके अरिपन सेहो पड़ै अछि रातिमे खटबार लिखऽ कालमे। ओकरा बाद पीढ़ीके नीचाँमे जे गौर पुजबै तऽ ओतौ अहाँके गौरके नैवेद्य पड़ै छै। ओकरा बाद बैसै जे छी अपना सब सेहो पड़ै छै। तऽ ई सब एहि तरहे से आ जतेक जेना पुरहरि पातिल बैसेथिन, हाथी बैसेथिन, तऽ सबके तरमे एतेक एतेक धान धऽ दै छथिन, ओहिना नहि बैसायल जाइ छै, धान धराइ छै। पीढ़ी जे रहै छै 5टा 14टा, ओहिमे लिखायल नाग जे लिखायल रहै छै, ओ पीढ़ी धरै छथिन। पीढ़ी धरलाके बादमे नीचाँमे अहाँके से केराके पात डेली रहै छनि, गौर पूजथिन ओतऽ केराके पात आ पानके पत्तामे अहाँके गौर गढ़ाइ छै। गौर गढ़ाइ छै तऽ गौर अहाँके की करै छै, गोल जकाँ बना कऽ आ जेना भोला बाबाके शिवलिंग रहै छै ओहन टाइपके बनायल जाइ छै की, तऽ ओ बना कऽ पान पत्तापर धऽ देलियै, ठकुआ बना लेलियै, धान बीछ लेलियै। भोरे उठबै तऽ रातिमे या भोरेमे अहाँ की करबै, ओहि धानके से लावा अलग कऽ लेबै आ धान जे रहै छै से हटा देबै, किएक तऽ धान नहि विषहाराके चढ़ै छै, लावा चढ़ै छै, सभटा लावा बीछ लेबै। ओ भऽ गेलै, पिसा तिसा गेलै। आ एम्हर जे पिसाइ छै ताहिसँ पहिले गोसाउनी गीत होइ छै, तऽ जिनका जे गीत होइ छनि गोसाउनीके से गेथिन गोसाउनी गीत। आइ काल्हि जमाना छै, बहुत एहन गोसाउनी गीत बहुत गाममे छै जे एकटा या दूटा होइ छै, उहे अनिवार्य, सभके नहि आबैत रहै छै। तऽ खास कऽ कऽ आइ काल्हि सभ कोइ अपन गीत गाबि कऽ यूट्यूब सब ताकि सकै छी आओर गाबि सकै छी। हमरो गाममे जे से हमहूँ अपन चैनलपर एकटा अपलोड कयने छी गोसाउनी गीतके, तऽ अहाँ सब जायब, भेटत अहाँ सबके। हमर नाम सिर्फ नूतन कन सर्च करब, अहाँ सबके भेटत, अहाँ सब गोसाउनी गीत लेब। ओकरा गोसाउनी गीतके बाद गौरी गीत होइ छै, विषहारा गीत होइ छै, पाबनि गीत होइ छै आओर भोला बाबाके गीत तऽ अनिवार्य अछि, किएक तऽ विषहाराके गीतमे, पाबनि मधुश्रावणीमे भोले बाबाके पूरा बखान देने छथिन। हुनकर बियाह दान, बाल बच्चा, हरेक चीज देने, सब भगवानके देने छथिन, लेकिन भोला बाबाके कनिक ज्यादा विशेषता देल गेल छै। भऽ गेलै तऽ ई गौरी नैवेद्य सब सभटा रातिमे खटबार लिख कऽ, मैनाके पातपर लिख कऽ अहाँके सब तैयार भऽ गेलै। पबनैतिन खाना ताना खा कऽ सुतै छथिन आओर भोरे जब उठै छथिन, भोरे भोरमे उठि कऽ ओ की करै छथिन, भोरे नहाइ छथिन, माथसँ नहि नहाइ छथिन ओहि दिन, हुनका एक दिन पहिलो माथसँ नहा लेने रहै छथिन। नहाइ छथिन, ओकरा बाद जूड़ा बनबै छथिन। जूड़ा अनिवार्य अछि, जूड़ा खोपा, जेकि 15 दिनमे 15 डिजाइनके खोपा अहाँ बना सकै छी, जतेक बना सकी खोपा, लेकिन अनिवार्य अछि, बनाबक चाही। मधुश्रावणीमे खोपाके ज्यादा विशेषता देल गेल छै। खोपा बनाबै छथिन, ओकरा बाद जे नया साड़ी रहै छै से पहिरै छथिन, लहठी, सिन्दूर, सोलहो श्रृंगार, गहना गुड़िया, नथिया, टीका पूरा माथ पटमाइश करै छथिन, सब चीज कऽ कऽ ओकरा बाद भगवती आगू जाइ छथिन, गोर लागै छथिन आओर बटगबनी गाबैत अपना जतऽ पाबनि पूजाके स्थान रहै छै ओहि स्थानपर आबि कऽ बैसै छथिन। ओतऽ बैसै छथिन पबनैतिनके दायाँ कात पुरहितनी बैसै छथिन, जे पुरहितनी कथा कहै छथिन, आओर बायाँ कात रहै छै पूरा पसार बैसल, ओ जे सरबा सबमे जे चूड़ा लाबा रहै छै, दही रहै छै पौरल, मटकुरीमे दही पौरल रहै छै 7टामे, ओ सबटा पसरल रहै छै। आगाँमे रहै छै हाथी, हाथीके आगाँमे रहै छै पीढ़ी, आओर पीढ़ीके आगाँमे गौरी नैवेद्य जे बनेथिन, गौर जे पूजथिन से रहै छै। ओकरा बाद पुरहरि पातिल रहै छै, आ दायाँ साइडमे पान मानके पत्ता, आब जिनका 5टा छै तऽ 5टा एक लाइनसँ, या तऽ जिनका 1टा छै से बिछायल जाइ छै। पबनैतिन पाबनि पूजै लए बैसै छथिन, गौरी गौरीके गीत पहिले होइए, गौरी गीतसँ सबटा नैवेद्य सजा कऽ गौरीके गीत होइए, 5टा 6टा 7टा जएटा गाबी तएटा गेलाके बादमे विषहारा गीत होइए। विषहारा गीत जे होइए तखन नाग लिखऽके शुरू करै छथिन। नाग जे लिखाइत रहै छै, एम्हर विषहारा गीत होइत रहै छै। तऽ पहिने पीढ़ीपर लिखै छथिन, पीढ़ीपर लिखलाके बादमे जाकऽ से पातपर लिखै छथिन। जिनका 5टा पात होइ छै उहे पातपर लिखै छथिन, आओर जिनका 1टा पातपर होइ छै तऽ ओ खाली पीढ़ीपर लिखै छथिन। ओकरा बाद केचुआ जे बान्हल रहै छै, केचुआमे अहाँके कहने छलहुँ हँ धान धनी हरदि दूबि नेबो लताम पैसा सुपारी ई सब रहै छै। तऽ ओ 14टा सुपारी 14टा नागके मुँहपर धरै छथिन, पहिले सिक्का, ओकरा बाद ओहिपर सँ सुपारी, ओकरा बाद जे गौरी जीके मन्त्र जे होइए, अपना सब गौर जे पूजै छी से मन्त्रसँ ओहिके 3 बेर पूजै छथिन। 3 बेर पूजलाके बादमे जाकऽ ओ भऽ जाइ छै। तखन विषहाराके लाबा दूध चढ़ैए, तऽ एकटा केराके पातमे दहिने साइडमे धराइ छै, ओहिमे धरा कऽ ओकरा बाद की करै छथिन, 7 मुट्ठी 7 ठनी से अहाँ लाबा दै छथिन, आओर ओहिपर गायके दूध रहै छै से दै छथिन। गायके दूध दऽ कऽ ओकरा बाद एम्हर पुरहितनी जे रहै छथिन से फकरा पढ़ै छथिन, जहियासँ भेरो मन मनार बिसरी खसी समुदार, ओहो हम अहाँके देब आओर दऽ चुकल छी, ओहो भेटत अहाँके हमरा चैनलपर, सब फकरा भेटत। तऽ ओ फकरा पढ़ै छथिन, ओकरा बाद ओ चढ़ि जाइ छै। तखन फेर पाबनिके गीत भेल, या कतेक ठाम की भेल जे पुरहितनी कथा कहै छथिन, ओकर बाद तऽ कतेक ठाम पाबनि गीत महेशवानियो भऽ जाइ छै, तब कथा कहऽके शुरू करै छथिन। ओ जिनका जेना होइत हेतनि ओहि रूपमे करथिन, एहिमे कोनो एहन बात नहि छै जे अहिना कयल जेतै, सबके सब गामके सब रङ्गके रीत होइ छै। हमहूँ जे कहै छी भऽ सकै किनको होइत हेतै जे ई चीज केना नहि होइ छै, कहि देलकैए, ताहि लऽ कऽ हम माफी चाहै छी। हमरा जे बुझल से ज्ञान हमरा अछि से हम अहाँ सब लग प्रकट कऽ रहल छी, अहूँ सबके हैत तऽ अहाँ सब जरूर मतलब हमर माफी माँगै छी गलती जँ हुए तऽ। तकरा बाद पुरहितनी कथा कहै छथिन, बिन फकरा पढ़लाके बाद कथा कहै छथिन, कथाके बाद फेर फकरा पढ़ै छथिन। तऽ ओहिके बीचमे क्रममे जे लाबा दूध जे चढ़ा देने रहै छथिन तकरा बाद फूल चढ़ै छै। तब पत्ता आ फूल अलग अलग रहै छै। पहिले कनिआँ उठि जाइ छथिन, ओकरा बाद हाथमे आँजुरमे अहाँके पत्ता लऽ कऽ पहिले ओहि पातपर मैनाके पातपर छीटै छथिन आओर अथियोपर पीढ़ीपर, ओकरा बादमे जाकऽ फूलसँ खूब सुन्दरसँ भगवानके बिछान जेना होइ छनि तेना सजाबै छथिन पबनैतिन फूलसँ, हाथी पीढ़ी पात सबटाके खूब नीकसँ खूब सुन्दर फूलसँ सजाकऽ कथा सुनिकऽ ओकरा बाद पाबनि गीत महेशवाणी आओर जाहि दिन जाहि चीजके कथा होइ तकर गीत नाद भऽ कऽ पबनैतिन उठिकऽ गोसाउनि गीत गाबि लै छथिन। तऽ एहि प्रतिक्रियामे सब दिन पाबनि होइए। आओर लास्ट दिन जे पाबनि होइए तृतीया दिन, शुक्ल पक्षके तृतीया जे जाहि दिन हैत 15 दिनपर तब टेमी पड़त। तऽ फेर एक दिन पहिले नहा खाइ छथिन, नहा तऽ की खाइ छथिन, ओ तऽ खाइते रहै छथिन, लेकिन गौरी नैवेद्य बनै अछि एक दिन पहिले रातिमे, जहिना गौरी नैवेद्यके क्रम बतेलहुँ ओही रूपे गौरी नैवेद्य बनै अछि। आओर ओहि दिना सासुरसँ सेहो अबै छै, तऽ सासुरसँ की आबै छै सेहो कहि दै छी। बहुत लोक भेजथिन आ बहुत लोकके एतनि, तऽ बहुत लोक जे भेजथिन तिनकर हम कनि कहि दै छी, वीडियो लम्बा भऽ जायत। ओहो की करथिन तऽ साड़ी कनिआँके लेल साड़ी साया ब्लाउज लहठी सिन्दूर टिकली आओर करछुली, चाँदीके करछुली ललका डोरामे बान्हि कऽ आओर अहिबातिल पातिल जे बियाह रातिमे जे जरैत रहै छै ओहिमे जे करिखा रहै छै ओकर काजर पारि कऽ सासुरसँ अबै छै। ओहि करछुलीमे, ओहि करछुलीमे काजर धराइ छै आ कनिआँ पहिरै छथिन गलामे, ठीक छै। आ ओकर बादमे जाकऽ गौरी नैवेद्य ओहूठनी बनै अछि, ओहूठनी अहाँके 7टा मटकुरीमे दही चूड़ा लाबा माटिके बर्तन पनपथिया डाली जतेक चीज बतेने छै ओतेक चीज सासुरोसँ अबै छै। ओकरा बाद कथा कहनाहरके साड़ी अबै छै, आँखि झँपै छथिन तिनका अबै छै, ओकरा बाद टेमी दै छथिन तिनका अबै छै, आ ओकर बाद से जतेक घरमे स्त्रीगण सब रहै छथिन हुनका सबके लेल साड़ी कपड़ा लत्ता भेजै छथिन। लेकिन जतेक सोहागन के लेल कपड़ा जाइ छै ओहिमे लहठी सिन्दूर टिकुली धरनाइ नहि बिसरै जाइ जायब, ई सोहागक बात होइ छै। ओकरा बाद पबनैतिनके जाहि दिन जे टेमी पड़ै छै तऽ ओहूके ओरियान होइ छै। तऽ अहाँके 4टा ललका धागाके बत्ती रहै छै, 4टा आरतीके पात रहै छै आओर 4टा पानके पात रहै छै आओर 2टा पुआ बनै अछि। पुआ जे पुआ बनि कऽ अहाँके सासुरोमे बनै अछि आ नैहरोमे बनै अछि, ओ पुआ बना कऽ अहाँके जाहि पुआसँ पानके पात आओर पुआ लऽ कऽ आँखि एना कऽ झाँपल जाइ छै, तऽ पुआ बनै छै ओ चीज। आओर सङ्ग जे बैसै छथिन तऽ ओकर फुलहा थारी होइ अछि, ओ फुलहा थारी सेहो सासुरसँ अबै अछि। ओहि दिन पहिल दिन नैहरके खाइ छथिन आओर दोसर दिन सासुरसँ खाइ छथिन, सासुरवलामे खाइ छथिन। तऽ इहे कर्ममे सासुरसँ सभ चीज गहना गुड़िया अबै छै आ खीर रहै छै। जिनका नहि आबैए सेहो कहि दै छी, बहुत एहन समस्या हेतै जे किनको नहि आबऽ सकलै तऽ बियाहमे जे लाबा एकटा बोहिनीमे आओर एकटामे चाउर रहैए, ओ चाउर लोक रखने रहैए, ओही चाउर मिला कऽ अहाँके टेमी दिन खीर बनैए नैहरमे। जिनका नहि आबऽ सकैए हुनकाके लेल, आ जिनका अबै छै हुनका लेल तऽ कोनो बात नहि। तऽ एहि तरहे ई पाबनिके पूरा विधि विधान छलए, बहुत चीज छलए जेकि हम शॉर्टकटमे अहाँ सबके बतेलहुँ हँ। जँ अहाँ सबके नीक लागय तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे हमरा अहाँ सब कथाके चैनलपर जाउ, सुनू आओर एकटा लाइक शेयर कमेन्ट जरूर करब जे केहन लागल। तऽ धन्यवाद सब गोटाके।